मिथिला किचन में अहाँ सबके स्वागत अछि। आइ अहाँ सब लए बनाबऽ जा रहल छी मूंग के चीला। बहुत ही स्वादिष्ट आ पौष्टिक से भरल मूंग के चीला बनावे के लेल गोटा मूंग 1 कप फुला के लेने छी। मूंग चीला लए मूंग के पहिले खूब मिही से पिसबाक छै। तऽ एहिमे हम किछु मिरचाइ, किछु लहसुन आओर किछु आदीके टुकड़ा दऽ कऽ पीस रहल छी। अहाँ जतेक करू खाइत हैब कम बेसी ओहि हिसाबसँ अपन लहसुन, आदी आ मिरचाइ दऽ सकै छियै। बीचमे एक बेर देख लेबै कि बेसी मोट बुझाइत हैत तऽ कनि पानि दऽ देबै। 4-5 चम्मच हम ओहिमे पानि देलहुँ हेँ। देखियौ खूब बढ़िआँसँ पिसा गेल अछि। सब मूँग खोइचावला प्रयोग केलियै यऽ। तऽ एकरा कनि आर मोलायम बनाबैके लेल जेकि चीला बढ़िआँसँ बनै ओहिके लेल 2-3 चम्मच बेसन देबै एहिमे। ई देलासँ खूब बढ़िआँ चीला बनत। 1/2 चम्मच हरदि देलहुँ हेँ, 1 चम्मच नून छोटका चम्मचसँ, खूब मिहीसँ कतरल एकटा छोटका प्याज, कनि धनियाके पात, 1 चुटकी हींग देलहुँ हेँ, 1/2 चम्मच लाल मिर्च पाउडर। मिरचाइ नून अहाँ अपन स्वाद हिसाबसँ कम बेसी दऽ सकै छियै। एकरा पहिले खूब बढ़िआँसँ फेट लेबाक छै। ई मूँगके चीला नाश्ताके रूपमे बहुत बढ़िआँ होइ छै शरीरोके लेल। दिन भरि अहाँके पेट भरलो रहत आओर जे गैस तैसके शिकायत रहै छै बेसी तेल मसाला खेलासँ या बेसी पूरी तूरी खेलासँ, तऽ ई बनाकऽ 2 टाके अगर खाइ तऽ बहुत फायदेमन्द छै। ई बढ़िआँसँ फेटा गेल। एहिमे कनि 2 चम्मच गरम कऽ कऽ तेल देबाक छै। तेल दऽ देलहुँ। गरम तेल देलासँ ई खास्ताके काज करत, खूब मोलायम आ क्रिस्पी जे जकरा कहै छै खास्ता टाइपके चीला बनत। नॉन स्टिक पेनके गरम कऽ लेलहुँ। एहिमे 1/2 चम्मच तेल देलहुँ हेँ नाम मात्रके लेल। 1/2 चम्मचसँ कमे तेल देने छी। एहिमे अहाँ बटर घीके प्रयोग कऽ सकै छी। हम एहिमे एखन रिफाइन तेल देलहुँ हेँ। एना कऽ बीचो बीच रखबाक छै आओर एकरा घुमेनाइ छै। बड़ छोट अहाँ अपन हिसाबसँ कऽ सकै छी। हम एहिमे कनि मोटे देलहुँ हेँ। ओना खाली बेसनके बनैबतहुँ तऽ बेसी पातर होइतै, लेकिन चूँकि अपना सब गोटा मूँगके पीस कऽ देने छियै तऽ कनि मोट रहै छै। एकदम धीमा केने छी। जखन फ्राई पेनके गरम केने छलहुँ हेँ तखन हीट छलै आ देलाके बादमे मध्यम कऽ देलहुँ। तऽ मध्यमे आँचपर अपना सबके पकेबाक छै। आब एना कऽ जँ ई बढ़िआँसँ चारू तरफ भऽ जायत तऽ एकरा हटा देबै। आब एकरा पलटा दै छियै। देखियौ खूब सुन्दर अहिना कऽ दुनू साइड पकेबाक छै अपना सबके। जब मूँगके चीला चाहे कोनो भी चीला, बेसनके चीला हुए चाहे चना दालिके चीला हुए, तऽ कोनो भी चीला बनाबै छी आ ओ पौष्टिक आहारके रूपमे लेल जाइ छै, तऽ ओकरा तेलके प्रयोग जे छै से बहुत कम करू आ जहाँ तक भऽ सकै नॉन स्टिकके पेन अगर प्रयोग करै छियै एखन तऽ सबके सबसँ बड़का फायदा छै जे ई पकड़त नहि। दुनू कातसँ चीलाके बना लेलहुँ। खूब बढ़िआँ सिद्ध भऽ गेल अछि। आब एकरा निकालैके तरीका जे छै से अहाँ निकालिओ कऽ एहिपर चटनी आ प्याज दऽ सकै छियै आ नहि तऽ अहूपर दऽ कऽ। तऽ ई देलहुँ पुदीना पातके धनिया पातके चटनी जे बनेने छलहुँ, ऊपरसँ काटल किछु प्याज। एकरा स्थिरसँ उठा कऽ एकरा पलटा देबाक छै। बस चीला बनि कऽ तैयार भऽ गेल। आब एहिमे चटनीके आ कोनो तरकारीके आवश्यकता नहि अछि। अहिना ई बहुत स्वदगरसँ लऽ कऽ पौष्टिकसँ भरल अछि। अहिना कऽ कऽ सब चीला बना कऽ निकालि लिअ आओर गरमा गरम खाउ। चीला अहाँके गरमा गरमे नीक लगै छै खाइमे। भोरक जलखैके लेल बहुत ही पौष्टिक ई मूँगके चीला अछि। हमरा उम्मीद अछि अहाँ सबके पसन्द आयत। अहाँ सबके पसन्द आबैत अछि तऽ हमर पेज मिथिला किचनके लाइक कमेंट जरूर करू, शेयर करू। स्वस्थ रहू, सुरक्षित रहू, अपन घरमे रहू। जय मिथिला, जय मैथिल।